सब्सक्राइब करू और ई घंटी जे देखाइया तकरा टिपनाइ नहि बिसरबै। नमस्कार, आइ हम सातम दिनक कथा कहै छी। एहिमे अछि गौरीक तपस्या। तऽ सुनू गौरीक तपस्या। गौरी कामदहन आ महादेवके व्यवहार देखि डेरा गेली। हुनका कतहु चैन नहि भेटनि। सदैव शिव शिव रटैत रहथि। एहि बीच हुनका नारद मुनिसँ भेंट भेलनि। ओ महादेवकेँ प्राप्त करबाक उपाय पुछलखिन। नारद कहलखिन, बिना तपस्याके महादेव दर्शन भेनाइ कठिन छथि। हुनका केवल तपस्यासँ प्राप्त कऽ सकैत छी। तखन सखी सभ महारानी मैनाकेँ सभ बात कहलखिन। मैना गौरीकेँ बजा कऽ कहलखिन, अपनहि घरमे सभ देवता छथि। एहन सुकुमारि शरीरसँ वनमे तपस्या कयलासँ बड्ड कष्ट होयत। तेँ हेतु हमर विचार मानी तँ अपने घरमे तपस्या करू। मुदा गौरीकेँ ई बात नहि जँचलनि। बिना महादेवक तपस्यासँ हुनका चैन नहि भेटैत छलनि। गौरीकेँ दुखी देखि माय बहुत चिन्तित भेली। अन्तमे गौरीकेँ जंगल जाय तपस्या करबाक आज्ञा दऽ देलखिन। गौरी माय-बापकेँ प्रणाम कऽ सखी सभक संग वन दिस विदा भेली आ पटोर आ गहना खोलि कृष्णाजिन आ बलकल पहिर लेलनि आ गौरी शिखर नामक चोटी पर गेली। फल-फूलसँ लदल मनोरम स्थानकेँ देखि ओ ओकरा साफ कऽ तपस्याक वेदी बनाओल। ओहि पर बैसि ओ कठिन तपस्या करब आरम्भ कऽ देलनि। गर्मी मासमे चारू कात धुनी लगा कऽ सूर्य दिस ताकि कऽ तपस्या करथि। बरसातमे बिना अढ़रवला स्थानपर तप करथि आ जाड़मे जलमे ठाढ़ भऽ कऽ तपस्या करथि। जे तपस्या मुनिगणसँ पार नहि लागल से तपस्या एकटा सुकुमारि कन्या करैत देखि मुनि लोकनि हुनकर दर्शन करय आबऽ लगलाह। सभ हुनक प्रशंसा करय लगलखिन। ओहि आश्रमक अद्भुत हाल छल। ओतय गाय, सिंह एकहि घाटमे पानि पिबैत छल। गौरीक तपस्यासँ कैलाश ओ गौरी शिखरमे कोनो अन्तर नहि रहल। गौरीसँ प्रभावित भऽ ऋषि-मुनि सभ नारद संग महादेवक ओतय गेलाह। हुनका सभ विनम्र भऽ कहलखिन, हे महादेव! गौरी तँ एहन तपस्या कऽ रहल छथि जेहन आइ तक ने कियो कयलक आ ने आगू कियो कऽ सकैत अछि। आबहु अपने हुनका पर प्रसन्न भऽ हुनका लोकनिक लाज करियौक। महादेव कहल, गौरी अपन तपस्यासँ हमरा प्रसन्न कऽ देलनि। आब हुनकर मनोरथ पूर्ति हम करब। अहाँ लोकनि जाइ जाउ। अहाँ सबहक काज अनायासे भऽ जायत। महादेव बूढ़ बाबाजीक रूप धय गौरीक तपस्याक स्थान पर गेलाह। बाबाजी रूपमे देखि गौरी हुनक सत्कार स्वागत कयलनि। बाबाजी प्रसन्न भऽ हुनका पुछलखिन जे कोनो तरहक विघ्न बाधा तँ नहि अछि? इहो पुछलखिन जे कोन कामनासँ एते पैघ तपस्या करै छी? गौरी अपने किछु उत्तर नहि दऽ अपन सखीकेँ इशारा केलनि। ओ कहलखिन जे हमर सखी महादेवसँ विवाह करबाक कामनासँ तपस्या कऽ रहल छथिन। जहिये ई तपस्या शुरू केलनि तहिये आश्रममे फल-फूल लगौलनि। ओ सभ आब गाछ फल-फूल दऽ रहल अछि, लेकिन हिनकर कामनाक फल एखन अंकुरितो नहि भेलनि हेँ। बाबाजी गौरीसँ पूछल, की ई बात सत्य कहै छथि? गौरी उत्तर देलखिन, हँ, ई सत्य कहै छथि। ताहि पर बाबाजी अपन निराशा प्रकट करैत विदा भेलाह जे हुनका होइत छलनि जे गौरी कोनो पैघ कामनासँ एहन कठिन साधनामे लागल छथि। गौरी हुनका जाइत देखि रोकबाक प्रयास करैत पुछलखिन जे हमरासँ कोन अपराध भेल जे एना निराश भऽ तमसायल जाइ छी? बाबाजी बजलाह, अहाँ हमर अपराध नहि कय अपन हानि कय रहलहुँ अछि। हमरा पहिने अहाँ पर श्रद्धा भऽ गेल छल, मुदा अहाँक अभीष्ट बूझि घृणा भय गेल। अहाँ असर्फी बेचि कऽ माटि कीनऽ चाहैत छी, हाथीक सवारी छोड़ि बड़द पर चढ़ऽ चाहैत छी, सूर्यक प्रकाश छोड़ि भगजोगनीक इजोतमे रहऽ चाहैत छी, कोठा-सोफा त्यागि मरघटमे दिन बिताबऽ चाहैत छी। कतय सर्वसम्पन्न इन्द्रादि देवता आ कतय भिखमंगा महादेव! अहाँ सन सुकुमारि आ परम सुन्दरीकेँ ओहि बूढ़ भिखमंगा महादेव जोड़ी केहन लागत? अहाँकेँ एहन चन्द्रमा सन मुँह आ महादेवकेँ दाढ़ी-मोछबला मुँह! अहाँक कमल सन आँखि आ हुनका तीनटा आँखि! अहाँक माथमे फूलक बेनी आ हुनका माथ आ देहमे छाउर! अहाँक शरीरमे सोनाक गहना आ हुनका शरीरमे साँप लपटायल आ गरदनिमे मुण्डमाला! अहाँ मंगलमयी आ ओ महा अमंगल। अहाँ महाराज हिमालयक बेटी आ ओ कनक संतान छथि से ओहो नहि जनै छथि। धनिक तेहन छथि जे देह पर लत्ता मात्र नदारत। कन्याक लेल लोक वरमे जे जे गुण तकैत अछि ताहिमे एक्को गुण महादेवमे नहि छनि। हुनकासँ विवाह कयलासँ अहाँके कोनो मनोरथ नहि पूरत। अहाँ पर महादेवके जँ कनियो अनुराग रहतनि तऽ ओ कामदेवके नहि जरबितथि। ओ अहाँक योग्य वर कथा कदापि नहि छथि। महादेव निर्गुण ब्रह्म थिकाह। ओ अपन इच्छानुसार सगुण सेहो होइत छथि। ओएह ब्रह्माक रूप धऽ संसारक सृष्टि करैत छथि। सभक आदि पुरुष वएह थिकाह। हुनकर बाप पुरुष के भऽ सकैत अछि? सब विद्याक आदि वएह छथि। हुनके श्वाससँ वेद बहरायल अछि। तखन ओ मूर्ख कोना भऽ सकैत छथि? कोनो गरीब लोक मोनसँ हुनकर पूजा करैत अछि तऽ ओ अत्यन्त धनिक भऽ जाइत अछि। हुनकर लीला अपरम्पार छनि। सुन्दरसँ सुन्दर आ कुरूपसँ कुरूप हुनके रूप छनि। ओ कहियो अमंगलकारी नहि भऽ सकैत छथि। अहाँ अपने पापी छी तेँ अहाँ हुनका हुनकर रहस्यकेँ कोना बुझबनि? हम सत्कार कयल, अहाँसँ गप्प कयल, एकर हमरा प्रायश्चित करय पड़त, गौरी कहलखिन। बाबाजी फेर किछु बाजय लगला। गौरी अपन सखीसँ बाबाजीकेँ हटाय देबाक कहलखिन। ओ कहलखिन जे फेर ई महादेवक निन्दा करता। पैघक निन्दा कयलासँ या करबेलासँ सिर्फ पापे नहि होइत छै वरन् सुननिहारोके कष्ट होइत छैक। ई कहि गौरी ओतयसँ तमसा कऽ विदा भऽ गेली। बाबाजी तुरन्त महादेवक रूप धय ठाढ़ भऽ गौरीक बाट रोकि देल आ कहल, हे गौरी, अहाँक तपस्यासँ हम प्रसन्न छी। जे वरदान माँगब से माँगू। आइसँ हम अहाँक कीनल दास छी। गौरी लाज ओ आनन्दसँ काठ भए गेली। महादेव कहल, आब अहाँक वियोग हमरा सहल नहि जाइत अछि। कैलाश चलू, ओतहि विवाह करब। गौरी लाजे महादेवकेँ किछु नहि कहि सकली। ओ अपन सखी द्वारा कहबौलनि, यदि अहाँ हिनका पर प्रसन्न छियनि तऽ अहाँ हिनकर एतबा अनुरोध मानि लियौन। एखन हिनका पिताक घर जयबाक अनुमति दियौन। अहाँ कोनो पैघ लोककेँ हिनकर पिताक ओतय पठा कऽ हिनका संग विवाहक प्रस्ताव करबियौन। विवाह जे प्रचलित नियम अछि ताहि अनुसारे विवाह हो, जाहिसँ हिनक पिताक गृहस्थाश्रम सफल होइन आ यश पसरनि। गौरी बात मानि महादेव अन्तर्ध्यान भऽ गेलाह। गौरी अपन पिताक घर अयली। हिमालय आ मैना गौरीक सखीक मुँहे सभ बात सुनि बहुत प्रसन्न भेली। ऋषि-मुनि सभ समाचार पबितहि हिमालयक ओतऽ अयलाह आओर सभ विवाहक योजना तैयारी सभ करऽ लगलाह। तऽ सातम दिनक कथा समाप्त भेल। धन्यवाद।